हाँ अहाँ एते पातर दुबर किया छियै माय बाबू खाना नहि दै छल के ए माय बाबू खाना किया नहीं देते ये आय तैं एते दुबर छियै तऽ हम काइते ओहन है देह नहीं फौले है तऽ हम की करिए हाँ लेकिन माय कहने छलखुन हमरा जे कनिया के गजना उठा लगते तऽ देह फौलतौ दूर जा अच्छा देखियौ हमर दीदी कते सुंदर छै हाँ दे दे दशा के सबटा के भरल छै हमहूँ से तेने छी आ अहाँ तऽ सुखल टटायल छी लगै जैसे कहियो खाना ताना खैली नहीं छी से तऽ देखै छी अहाँके बहिन देहगर धसगर है अभी मुँह नहीं देखलियै ना बड़ सुंदर है हाँ कहने छलखुन बाबूजी जे हाँ कनिया तोहर जे लाखों में एक हौ कहले रहत ना आब तऽ दुनू आदमी के भेंट तखने होतै आइए जीजाजी जखन घेंट में घेंट मिलतै बुझलियै हाँ उ तऽ सुनली सुनू ना हाँ कहू ना। अहाँके कएटा बहिन यऽ कएटा हाँ कह रही एकटा होतै और क्या गो होतै एकटा है तो भेट किया ठीक छियै बताबू ना एकटा है कि दूटा एकटा है की नाम है बहिन के सुलेखा नाम है सुलेखा हाँ ठीक छै आब हमरा गाड़ी देबो में अच्छा रह हे, देखियौ चीटिंग केलहुँ हमरा से चीटिंग की चीटिंग केलहुँ किया ना पुछलहुँ ना बहिन के ये तऽ अहाँके जब मालूम रहे तऽ बताबी के भी चाही ठीक छै जिया जी आब हम जाइ छी अहाँ सब बैसू अरे केहन अहाँ बात कऽ रहल छी अरे अभी तऽ एबे केलहुँ हन ससुरारि में हम बुझलियै हाँ नीक से बातचीत नहीं होतै तऽ केना आबू ना पाजर में बैसू ना हम एतै ठीक छी अरे बैसू ना नहीं रह दिया हम दीदी लग ठीक छी बुझियौ बाजू। आ बहिन तऽ अहाँके कुछ बजबे नहि कऽ रहल छै तो बहिन हमरा सामने में की बजतै अकेले में अहाँ जे पूछबै ओकर जवाब हाँ, देत लाज लगैत होतै हाँ। तऽ कहलहुँ एहि साइड आके बैसू ना नहीं हम एतै ठीक छी अच्छा ठीक है कोनो हाँ। बात नहीं है तऽ अखन पढ़ाई लिखाई सब चलै है कि नहीं हाँ, अहाँके हाँ चल रहल छै चल रहल छै हम्म। चलो ठीक है बड़की बहिन के तऽ शादी भऽ गेल हाँ। आब अहूँके जे है विचार हेतै हम अखन नहीं करबै यौ तों जे शादी हमरा से कऽ लितियै हमरा से हाँ तऽ अहाँ करबै जी जी यौ जीजाजी अहाँके देह दशा देखला से हमरा नहीं लगैया कि अहाँ हमरा बहिन के संभाल सकै छी बाप तऽ रे हमरा से बाप। की करब अरे हमरा नाहित जे है हाँ। हट्ठा कट्ठा कोई नौजवान नहीं हमरा गांव में बुझलियै अच्छा एके गो हम ही छियै बॉडी वाला बुझलियै पर बॉडी वाला छियै ना हाँ। हमरा नहीं लगे कि अहाँ हमरा बहिन के संभाल हमरा सकब। से तऽ बुझाइ अहाँके बहिने हारि जायत बुझली हमरा नहीं लगे है ये कहलहुँ कि जे ई छोट कपड़ा जे पहिरने छियै हाँ से कपड़ा कम रहै कि दर्जी चोरा लेलकै दूर जाओ ई कपड़ा ना हाँ ई मॉडल युग के कपड़ा छै मॉडल युग हाँ, के। ई फैशन नया नया फैशन छै नया नया कपड़ा एतबे टा के हेबे करै छै एते ने कहबै है आ ई जे पेड़ का चलैत हबै बाजार में हाँ तऽ लड़का सब तऽ सीटियो मारैत है जनबे करै छियै तऽ हम गुजरल छियै ये अच्छा कॉलेज कॉलेज में जे जाइए ने पढ़े ले हाँ हैं हाँ। तऽ उएह समय में जे लड़का सब लड़की के देखे तऽ पिहकारी कखनो का सीटी कखनो का इशारा हैं ये तऽ अहूँ सीटी मारियै हमरा नहीं मारे अबै है बुझलियै ना हमरा सिटी के लोलिए है ट्विटर अच्छा सुनू ने यौ जीजाजी हाँ। अहाँ अपना बहिन के कहियो सीटी मारने छी कि ना देखियौ केहन बात अहाँ कऽ रहल छी आँय बहिन के लोग सिटी मारतै हाँ तऽ की बजतै बहिन होले ने ओ मारने छी कि ना मारने छी से अब हमरा जते सिटी मारे के है अहाँ के बहिन के मारबै अहाँ के मारबै तऽ सुनू ना पहिले हमरा बहिन के अहाँ संभालू ठीक ना हैं हमरा संभाले लेल अहाँ के खा पी के हमरे जे की बुलंद बने के बाप है रे एहन बात नहीं कहियौ एकटा मर्दावा के यहाँ ललकार रहलियै हन बुझलियै कि नहि बुझलियै आ ई ललकारनाइ जे है हमरा से बर्दाश्त नहीं हैत अच्छा हाँ चाहबै तऽ एखनो दुनू बहिन से हम फरिया लेब हाँ दुनू बहिन से फरिया लै छी अहाँ तऽ एहन एहन गप करै छी ने फरिया केना नहि लेबै ये हमरा मर्द नहि के लगे कि बच्चा अहाँ ने हमरा छियै बहिन हमरा बहिन हमर दीदी के संभाल सकै छी तऽ हमरा बुलडोजर के की संभालब अहाँ सुनै छियै दीदी से की पूछै छियै अहाँ हमरा से गप करू ना दीदियो ने कुछ बोलथिन दीदी अखन किछु नहीं बोला हैं हाँ कुछ नहीं बोलते आइ के दिन में बिना कुछ लेने देने हाँ लोग मुंह नहीं देखे छै तऽ ओ। बोली केना सुनबै मांग होइ छै मांग नहीं होइ छै देबऽ पड़ै छै कोहबर राति में नहीं हाँ। अरे इनका खातिर तऽ हम पूरा हाजिरिए छियै लग में। हाँ। जहाँ से बेचारी लऽ सकै है तहाँ से दऽ सकै छियै, बुझलियै? की रहल छियै दीदी ला? सोना चानी आ ई की कहलकै, एकरा के पूछै? हाँ। ठीक है, तऽ हम जाउ। आँय? जाउ। बैसू ने ये, धरफड़ायल किया छी? कते देर आँय? बैसू? साली सब रहे है जीजा के पजरा लाग कऽ। हाँ। हाँ। अयो जीजाजी। कनी हाँ हाँ रे, कनी ही ही रे, नीक बेजा केलक है, बुझलियै? ये सुनू ना। कनी मन जे है लगै है। सुनू ना। हाँ। ई टीका के लगा देला ना? दाई लगला ना कि अहाँके माय लगा देला ना? ई लागल खुना हमर भौजी। भौजी? हाँ। अच्छा, बड़ नीक लगैया। नजर गुजर लोग लगा दै है ने, ताहि दुआरे। तें आ बहिन की चढ़ासी देला ना अहाँके? आय? अहाँके बहिन आबऽ काल में हाँ। की चढ़ासी देला ना? कथी देतै? हाँ? चनासी हैं? खींच देला ना कि ना से ने कहू। अरे बहिन हमर चुमा देलकै हन देल घोटनी से। अच्छा। लोरी से जे है गाल के ठोकि देलकै हन, बुझलियै? आ धान से जे है न्यूज का अथी कऽ देलखुन हन। फेंक देलखुन। हाँ। ठीक छै। अरे अहाँ मतलब बीमारी तेमारी अहाँके की? केना अहाँके बुझा रहल है? देह देखला से हमरा लगैया, हमरा दुनू बहिन के देखू अहाँ अपन दे देखू। अरे एहन कोनो बात नहीं है। आब देखियौ दुनू प्राणी जहने रहे लगबै एक साथ में, हाँ। तऽ बस देह फौल जेतै हमर। हाँ। पुरान पुरान लोग सब कहै है। हाँ। हमर दादियो कहलखुन, हमर मायो कहलखुन, हमर भौजाइयो कहै छथुन कि महिला के गजनौटा लगै तऽ देह फकगर होइ है। हाँ। हाँ। हम की जाने गेली, हमर बियाह दान भेले अभी से। आ बहिन जे है मोट सोट देखबे करै छी। ए मोट झोट नहीं छै। देहगर धसगर वएह हाँ, भेलै। हाँ। हसगर पुष्टगर। हाँ, हसगर पुष्टगर। एहने एहने लोग के संगे जे है लड़े में मन लगै है, बुझलियै? लड़े में? मतलब झगड़ा करे में। हाँ। झगड़ा करे में? कनिया सा झगड़ा करबै? अरे वएह एकटा बात कहै छियै, लड़े वाला के बीच में दुनू तरफ पालमान बराबरी होय के चाही। हाँ, सही कहलियै, तऽ हमर आ बहिन के नहीं तऽ देखू। पातर छितर रहतै तऽ उठा कऽ पटक देतै। ओ जीजा जी, तब तऽ आगे हमर दीदी बता के दे, अब आगे हमर दीदी उठाए तब बाजार देत। बाजार की देत? हिनके हम बाजार देबै। हमरा नहीं लगे कि अहाँ दीदी के बाजार में, दीदी हमर लेकिन जरूर बाजार आता है। ए, हम अहाँके दीदी के उठबे नहीं करबै। अच्छा। हाँ। ठीक छै जीजाजी, तऽ हम जाइ छी। भर रात बियाह देखलहुँ हन से आँख बुझाइया औंघी से फूटल जाइया। बैठू ना यार, बैठू ना, कहाँ जा? नहीं, हम भर रात बियाह देखलहुँ हन, आँख फूटल जाइया औंघी से, जाइ छी सुत। बैसू ना, अभी गप सड़क्का बाकी है। ना, अहाँ दुनू कोई गप सड़क्का करू, अब हम जाइ छी। रुकू ना, अभी बातचीत कहाँ खत्म भेलै है। बट अहाँ सबके बातचीत कहियो खत्म होबऽ वाला ये? हम आँय? जाइ छी अब, काल्हि खन हमरा से बात करब, ठीक है? यह बात होय आय? हाँ। जीजा के छोड़ के अकेले चल जेबै? अब तऽ अहाँ हमर सब दिन के जीजा भेलो ना, तऽ सब दिन बतियाए के सीखते छै। अहाँ हमरा दीदी के संभालू, हम जाइ छी। ये रुकू ना जाए। गुड नाइट। या रुकू ना जाए। ये जीजा जी, गेट बंद कर दै छी बाहरे से। बुझियौ ये बहिन, तऽ अहाँके टना टन बजै छलियै आँय, जेना बुझाइए जनता एक्सप्रेस नहीं धर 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 बजै छल आ कनिको लजाइ छलै। इएह कहलकै टैलेंटिंग, बुझलियै? बाप रे बाप, हाँ, बाप रे, गर्मी देखियौ कते है। एहने जे हमरा टोनगर लोक सब बड्ड पसंद, बुझलियै? खैर, लेकिन बाबूजी के कहियौ अहाँ जे जल्दी शादी ओकरा करवा देतै, बुझलहुँ? खैर, हमरा कोन दिक्कत है, हमरा तऽ अपने कनिया आबि गेलै। आब है हाँ, अहीँके बारेमे हम सोचबै की करैके आ की नहि करैके है। से लग में आओ ना, लाज किया लगै है? जल्दी से घूमटा उठाओ ना। बाप रे, की भऽ गेलै? की भऽ गेल? जब फोटो में देखते रही से नहीं छिया बाप रे ये कहाँ से अगर करिया तेरे रे बाप किया ना करै छियै अहाँ? ए आँय? ए आके हमने बड़ सुन्दर छियै अहाँ, किया ना करै छियै? अरे आके फोटो हम देखने रही तो ओइके बड़ सुंदर रही लेकिन मौका आके ट्रैक्टर के फाड़ रही है बाप रे बाप रे सुन ने, आइ आइ अपना दुनू गोरा के सोहाग राति छै। क्या सोहाग सुहाग राति रात में मनेबै। आए क्या मरण दिवस है जाए मरण दिवस बाप रे के जान लाना क्या खा के मर गए रे क्या तो शादी हमरा करा जा बाप कब जाना गए बाप रे मां जमाई ये बाप रे आ सुनू ने एम्हर। आ गए। सोहाग राति नहि मनेबै एम्हर आउ ने। नहीं हम नहीं माने आपके बाप नहि, किया किया न मनेबै? हाँ? हम सुहाग सुनू ने, हाँ? नहीं प्रणाम करै छौ प्रणाम करै छौ पिता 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 ये बाबू हमरा ये दांत वाली का बाप सुनू ने एम्हर आउ ने। दांत ट्रैक्टर के एम्हर फाड़ घुसकू ने, एम्हर आउ ने। माजे आ सुनू ने एम्हर आउ ने। नहीं यौ सुनू ने। हम नहीं जेबै के नहीं यौ सुहाग राति मनेबै बहुत बढ़िया से। हमरा नहीं मनबे क्या ठीक से मनेबै यौ सुनू ने। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।